सुपौल में एक शादी समारोह में भेल हर्ष फायरिंग विषाद फायरिंग में तब्दील भ गेल। दुल्हन के ही गोली लागि गेल। सरकार के सख्त निर्देश के बावजूद आए दिन कहीं न कहीं शादी समारोह में हर्ष फायरिंग के सूचना मिलैत रहैत अछि। ताजा मामला सुपौल जिला के, जहां एकटा शादी समारोह में वरमाला के दौरान हर्ष फायरिंग कयल गेल। खास बात यह जे हर्ष फायरिंग के दौरान निकलल गोली दुल्हन के शरीर के आर पार होइत एकटा अधेड़ के जा लागल। मिलल जानकारी के अनुसार ई वीडियो प्रतापगंज थाना क्षेत्र के, जहां देर रात शादी समारोह में हर्ष फायरिंग कयल गेल। ई घटना प्रतापपुर प्रखंड के गोविंदपुर वार्ड नंबर 1 के अछि, जतऽ बाराती पक्ष द्वारा कयल गेल हर्ष फायरिंग में दुल्हन के ही गोली लागि गेल। गोली दुल्हन के पैर के आर पार होइत एकटा अधेड़ व्यक्ति के जा लागल। एहि तरह के हर्ष फायरिंग समझ से परे अछि। आइ काल्हि शादी विवाह के अवसर पर एहि तरह के हुड़दंगबाजी और पागलपन समाज के की संदेश दऽ रहल अछि, ई सोचे वाला बात अछि। खास बात ई जे एहि तरह के घटना के ग्राफ दिन प्रतिदिन बढ़ल जा रहल अछि। जानकारी मिल रहल अछि जे गोली लगे के बाद दुल्हन और एकटा अधेड़ के गंभीर रूप से घायल स्थिति में इलाज के लेल अस्पताल में भर्ती करायल गेल। ओतहि गोली चलावे वाला बाराती के स्थानीय लोग सब जमि कऽ खिदमत केलनि। ओहि के बाद पुलिस के हवाले कऽ देलनि। पुलिस मामला के जांच में जुटि गेल अछि। घटना के बाद गांव में सन्नाटा पसरल अछि। हालांकि गोली लगे के बावजूद भी शादी के रस्म अदा कयल गेल। ओहि के बाद दुल्हन के इलाज के लेल भर्ती करायल गेल, जहां दुल्हन सहित एक अन्य घायल के हालत अखन स्थिर बतायल जा रहल अछि और दुनू खतरा से बाहर छथि। और वह घड़ी आ चुकी है, इसके लिए मैं आप तमाम बरियात्री एवं सरियात्री निवेदन और वह घड़ी आ चुकी है, इसके लिए मैं आप तमाम बरियात्री एवं सरियात्री निवेदन।